नमः श्री सां यलयुने नमः ॐ श्री साईरां यलयुने नमः ॐ श्री यलयुने नमः ॐ श्री साईरां यलयुने नमः ॐ श्री यलयुने नमः

ॐ श्री साई राम् यलयुने नमः ॐ श्री साई राम् यलयुने नमः ॐ श्री साई राम यलयुने नमः श्री साईराम साईरां नमः श्री साईराम नमः ॐ श्री साईराम रां यलयुने नमः ॐ श्री साईराम राम यलयुने नमः ॐ श्री साईराम यलयुने नमः ॐ श्री साईराम रां नमः नमः ॐ ये श्री साईरां यलयुने नमः श्रीयुने ॐ श्री सायिरां यलयुने नमः ॐ श्री साईरां यलयुने नमः ॐ श्री सायिरां यलयुने नमः महा ॐ श्री साईरा साई यलयुने नमः ॐ श्री साईराम यलयुने नमः श्री यलयुने नमः श्री यलयुने नमः श्री यलयुने नमः ॐ श्री साई राम ॐ श्री साईरां यलयुने नमः ॐ श्री साई यलयुने नमः श्री सायिरां यलयु नमः ॐ श्री साईरां यलयने नमः ॐ श्री साईरां यलयु ने नमः ॐ श्री सायि राम नमः ॐ श्री साईरां यलयु ॐ श्री साईरां यलयुने नमः ॐ श्री नमः ॐ श्री सायिरां यलयुने नमः ॐ श्री साईराम् ॐ श्री साहिरां यलयुने नमः नमः ॐ श्री साई राम् नमः ॐ श्री साई राम् नमः श्री साईरां ॐ श्री साई राम् ॐ श्री साईरां यलयुने नमः ॐ श्री साईरां यलयुने नमः ॐ श्री सायिरां यलयु नमः श्री नमः ॐ श्री नमः ॐ श्री यलयुने नमः ॐ श्री सायि यलयुने नमः ॐ श्री यलयुने ॐ श्री साईराम ॐ श्री साईरां यलयुने नमः ॐ श्री साईरां यलयुने नमः ॐ श्री सायिरां यलयुने नमः नमः ॐ श्री साईरां निलयुने नमः सायिरां यलयुने नमः